नमस्ते साथी सब, हम सुमित दिल्लीमे अहाँ सबक स्वागत करै छी। तऽ बहुत दिन बाद आबि गेलियै अपन पुराना टाइपके वीडियो लऽ कऽ, आ जाहि चीजके इंतजार छलै सेहो आबि गेलै, नून रोटीके फर्स्ट एपिसोड। पहिले आबऽवला छलै 29 जुलाईके, जाहिके बारेमे हम ट्रेलरोमे कहने छलियै। ट्रेलर यदि नहि छी देखने तऽ कतहु लिंक फ्लैश होइत हैत, देख लेब। आइ 27 अक्टूबरके एकर फर्स्ट एपिसोड ड्रॉप भेलै। चलू शुरू करै छी एकर रिव्यू आ इन अ वे एकर ब्रेकडाउन। तऽ एपिसोड फर्स्टके शुरुआत होइ छै मस्त एगो दरभंगा स्टेशनके शॉटसँ। तऽ ट्रेनमे से उतरै छथिन अपन विकास झा एज कौशल बाबू आ मालती मैम एज रोशनी झा। ई एपिसोड फर्स्ट तऽ मेनली हुनके दुनू अराउंड चलै छै, लेकिन ई एपिसोडमे मस्त बिल्डअप देने छथिन अपन मेन कैरेक्टरके लऽ कऽ दिवाकर झा एज नवल किशोर। ताहिके बाद एंट्री होइ छै अपन थर्ड कैरेक्टरके वरिधि विशाल झा एज सोहन। ई छथिन अपन गो फॉर मिथिला टूरिज्मके ऑनर आ हिनकर यूट्यूब पर ब्लॉगो चैनल छै, मतलब असलीमे नहि, सीरीजमे। तऽ बेसिकली कौशल बाबू आ मालती जी आयल रहै छथिन मिथिला घुमै लए। ई दुनू सीरीजमे सेहो हस्बैंडे वाइफके कैरेक्टर पोर्ट्रे केने छथिन आ हिनकर दुनूके केमिस्ट्री देख कऽ बड़ा हँसी लगै छै। ई एपिसोड मेनली कनिक कॉमेडी टाइपमे छलै विथ सम बिल्डअप। ताहिके बाद मिलै छथिन अपन फोर्थ कैरेक्टर घोस्ट बाबू, जिनकर असलीमे नाम छै सागर सिंह। ई छथिन यूनिवर्सिटीमे संगीतज्ञ। हिनकर रोल कनिक फनी टाइपमे देने छै, कॉमिक। ताहिके बाद अपन कैरेक्टर सब पहुँचै छथिन मन्दिरमे। ई कोन मंदिर छै हमरा कमेंटमे कहब। ई सब प्लान बनबै छथिन खाना खाइके। अपन टूरिस्ट गाइड सोहन खाना ऑर्डर करै छथिन। ओतऽके बिल्डअप आ बीजीएम हमरा बड़ी मस्त लागल ओहि बीचके। तब अपन फिफ्थ कैरेक्टरके इंट्रोडक्शन होइ छै सुमित, जेकि हमरो नाम छै। तब ओतहि अपन इंट्रोडक्शन होइ छै नून रोटीके। नून रोटी खाली सीरीजके नाम नहि छै, एहिमे एकटा स्टार्टअपके नाम छै, एकटा फूड सर्विसके नाम छै नून रोटी फूड सर्विस। उहे स्टार्ट भेल रहै छै अपन दिवाकर झा हाथसँ। आब ओ स्टोरी अगाड़ी जाकर रिवील हेतै नून रोटीके अगाड़ीके एपिसोड सबमे। ओहिके बिल्डअप बड़ी सुन्दर देने छै ओहि समयमे। बट एगो क्रिटिसिज्म कनिक चलै छै ने, आब रिव्यू करै छी। तऽ जखन अपन फूड सर्विस बॉय सुमित अबै छै, तखने सीधा कौशल जी पूछि दै छथिन आ एकर हम स्टोरी जानऽ चाहै छी, केना शुरू भेलै नून रोटी, केना बनलै। ओहि चीजके कनि आरो बिल्डअप दितै, कनि नून रोटी जे फूड सर्विस छै ओहिके कनि आरो एक्सप्लोर करितै। ताहिके बाद जे ओ पुछतथिन एहिके स्टोरी हम जानऽ चाहै छी, तऽ ओ कनि ज्यादा इम्पैक्ट करितै। लेकिन ई क्राउड फंडिंगसँ बनल छै, ताहिसँ पॉइंट इग्नोर कऽ सकै छी। तऽ जखन ओ पूछै छथिन तऽ अपन पास्टके आ सीरीजके फ्यूचरके कनि हिंट मिलै छै दिवाकर झाके कैरेक्टरके। तऽ नवल किशोर काम करैत रहै छथिन डाटा एनालिसिस कंपनीमे शुरूमे। अपन सीरीजके जे एक्टर छथिन प्रज्ञा, जिनकर नाम सीरीजमे रोहिणी छै, उहे डाटा एनालिसिस कंपनीमे काम करैत रहै छथिन। ओ सीन बढ़िआँ छै, ओ एपिसोडेमे देखब, ओहि बारेमे नहि कहब आरो। तऽ मोटा मोटी इहे छलै फर्स्ट एपिसोडमे। ऑल टुगेदर कहबै, ई एपिसोड वर्थ it छै, पे ऑफ कऽ जाइ छै। ई एपिसोडसँ ई सीरीजके लेल आरो हमर उत्साह बढ़ि गेल, लेकिन पूरा उत्साह पर पानि फेरा गेल। तऽ मधुर मैथिली यूट्यूब पर अखन देखलियै एपिसोड 2सँ एपिसोड 8 तक अपलोड भऽ गेल छै, लेकिन कोइ देख नहि सकै छै बिना मेम्बरशिपके। आ नेपालमे यूट्यूब मेम्बरशिप एलिजिबिलिटी नहि छै, कोइ मेम्बरशिप नहि लऽ सकै। तऽ नेपालके जनता सबके देखै लेल कनि प्रॉब्लम छै। तऽ जे जे देखै छी, कृपया कऽ कऽ कमेंटमे जाकऽ हुनकर मधुर मैथिलीके कमेंटमे जाकऽ लिख देबै कि नेपालके जनता सब लेल किछु उपाय करै ला। ई एपिसोडके फर्स्ट एगो मेन पॉइंट कहबै तऽ एकर प्रेजेंटेशन आ जगह जगह पर एकर म्यूजिक। आ हँ, यदि एकर ट्रेलर रिव्यू नहि छी देखने तऽ देख लेब एक बेर। अंत तक देखै लेल धन्यवाद। हँसैत रहू। बाय।